हेलो। हाँ भैया, प्रणाम। हाँ अजीत, प्रणाम। कुशल मुगल। जी, नागार्जुन सम्मान भेटलाके बहुत बहुत बधाई दै छी और ई मैथिली के लेल अहाँ एकटा से विशेष गौरवशाली क्षण अर्जित केलियै ये, तहू लेल विशेषतः अहाँके से आभार व्यक्त करै छी। धन्यवाद, धन्यवाद अजीत। हम अपन भाषा के लेल से ई काज कए सकलहुँ, एकर गौरव हमरो भीतर अइ और हम ई मानै छी जे जे भाषामे लेखक काज करैए ओहि भाषाके से अस्मिताके बढ़ाबै, ओकर रकबाके बढ़ाबै, तऽ ई ओकर से लक्ष्य हेबाक चाही। तऽ एहि नाते ई पुरस्कार पाबिके हमरो खूब नीक लागि रहल है, अपन मातृभाषाके संगे जोड़ैत देखै छी। एहि पुरस्कार के संदर्भ में इहो एकटा खास बात लगैत अछि जे एकर जे चयन प्रक्रिया छै और जाहि तरह से एहिमे से एकटा पारदर्शिता छै से हिंदी भाषी समाज और मैथिली समाज में जे एकटा जे चयन के जे अंतर प्रक्रिया छै तऽ से तकरा बेछप करै छै और ताहि दृष्टिकोण से ई आर महत्वपूर्ण भऽ जाइ छै जे यात्री परंपरा में और यात्री से संबद्धता में या चित्रा से लैस व्यक्ति के संदर्भ में देश में अनेक लोक छथिन, ततऽ से एकटा खास व्यक्ति के चुनब से जतबे श्रमसाध्य छै, कठिन छै, ओतबे से महत्वपूर्ण छै जे अहाँ लग ई पुरस्कार अबै छै। तऽ एहि दृष्टिकोण से मैथिली के से एकटा अहाँ विशेष अवसर देलियै। हँ, ठीके कहै छी। भविष्य दृष्टि राखि कऽ अपन साहित्य के आगामी विकास, ओकर भविष्य के से सामने राखि कऽ जखन निर्णायक लोकनि के से विचार करबाक चाही तऽ अहिना विचार करबाक चाही जे कोनो पुरस्कार के जे लक्ष्य होइ छै तऽ से ओकर मतलब जे सर्वोत्तम टारगेट भए सकैया। आब यद्यपि कि ओहिमे से फेर रुचि और से निर्णायक के अपन जे प्राथमिकता छै ताहिमे भिन्नता भए सकैया, ओ भिन्न बात छै, लेकिन अहिना करबाक चाही जे से जनकवि नागार्जुन न्यास के लोक सब करै छथिन। तऽ हमर तऽ कामना अइ जे अहिना सबके करबाक चाही। यात्री जी के से महत्व दिनानुदिन बढ़िए रहल छनि। हमरा लगैया जे जतबा जीवन काल में ओ अपन रचना काल में जतबा प्रासंगिक रहथिन, आइ से ओ आइ ओ कतेको गुना से ज्यादा प्रासंगिक भऽ गेलखिन हेँ, महत्वपूर्ण भऽ गेलखिन हेँ। ठीक कहि रहल छी, ठीक कहि रहल छी। तऽ एकर पाछू सबसँ पैघ कारण ई छै जे नागार्जुन के जे ताकत छै से छियै जनता के ताकत। ओ हमेशा से माने जेना जनकवि शब्द एहिमे जुड़लो छै और हरदम ओ जनता के संग रहलखिन, जनता के जकाँ सोचलखिन, जनता के पक्ष में बाजलखिन, जनता के दिस से कोनो बात केलखिन और हुनकर बहुत साफ साफ मान्यता रहनि जे जनता अमर होइ छै। कोनो व्यक्ति मरि सकैया, राजा मरि सकैया, रानी मरि सकैया, मठोमाठ सब मरि सकै छथि, लेकिन जनता अमर होइ छै। ओकर जे छै से एकटा सनातन प्रक्रिया चलै छै और अखन तक जे इतिहास एकटा अंधकार काल से अखन तक के समय के यात्रा केलकैया से ई जनता के कयल यात्रा छी, से हुनकर समझ छलनि। अहाँके से इएह गुण प्रायः रहल हैत अथवा जे निकटता जे हुनका संग छल, ई सब कारण मिल के अथवा कोनो अन्य कारण रहल हेतै जे अहाँके हुनक से दू दूटा हुनका पर पोथी लिखबाक लेल से प्रेरित केलक? तुमी चिर सारथी होय अथवा युगों का यात्री होय, एहि दुनू पुस्तकक जड़ि मे से कोन प्रेरणा काज केलक लिखबाक जड़ि मे? बाबा के संगे रहै के हमरा बहुत अवसर भेटल और किछु समय तऽ राति दिन एहन 2 साल तऽ एहन बितलै जे राति दिन हुनका संगे हम रहैत रही। और फिर बाद में ओ समय के बाद फेर जतऽ कतहु रहलहुँ तऽ हुनका से एकदम जुड़ल रही। फट दऽ हुनकर चिट्ठी आबि जाय अथवा जखन छुट्टी भेटै तऽ मोन हुए जे बाबा लगमे पहुँची जतऽ ओ छथि। और हुनका सनके लोक हम एहिसँ पहिने अपन जीवनमे देखने नहि रहियै अजित। एहन लोक भए सकै छथिन, मने असंभव लोक रहथिन। जेना से गांधी जी के बारे में आइंस्टीन के कथन जे छै छै मशहूर छै, तऽ एहि तरह के ओ लोक रहथिन। जतेक हुनका लग जे छै से हुनका लग में केओ से अपना के छोट नहि महसूस कए सकैत रहै, अपना के अल्पज्ञ नहि महसूस कए सकैत रहै। ओ एकटा ई मने एहन अल्केमिस्ट रहथिन ओ जे अहाँके भीतर जे मतलब गुण अछि, अच्छाई अछि, तकरा ओ उभारि दैत रहथिन। और ई काज से कोनो मतलब एकटा टारगेट राखि के अथवा कोनो एकटा मतलब ई से नहि, सबके लेल हुनकर जे छनि से एक बराबर के रहै। कोनो उम्र के लोक हुए, कोनो वर्ण के लोक हुए, कोनो देश के लोक हुए, कोनो भूभाग के लोक हुए, सबके लेल जे छै से हुनकर से मतलब ई जे आत्मीयता रहै से बहुत विरल रहै। ई चीज हुनका निकट हमरा केलक। आ तकर बाद एक हिसाब से कहू कि ओ समय से साहित्य के देखबा के आँखि खुले के समय हमर रहै। तऽ ई मने निश्चित रूप से भाग्यशाली हम अपना के मानै छी जे एहन समय में से बाबा के संगत हमरा भेटल। तऽ एक हिसाब से हुनका ढंग से मतलब साहित्य के बुझबाक हम कोशिश केलियै। और एहि किताब के पढ़ि के से जतबा लिख के जतबा अहाँ हुनका पढ़ै के पढ़बाक अवसर प्राप्त केलियै, ठीक से बुझबाक जेनाकि एखन कहै छियै जे अवसर भेटल, तहिना एहि किताब के पढ़ि के सकल भारतीय समाज जे साहित्य समाज छै, चाहे कोनो भाषा के होइ, तऽ सेहो बाबा के ठीक से बुझबाक से यत्न केलखिन। तहूमे ई किताब कारगर भेलैए। हाँ। और देश में बाबा पर बहुते गोटे लिखने छथिन, बहुतो गोटे लिखने छथिन, चाहे समीक्षा के संदर्भ में या जीवनीकार के संदर्भ में सेहो, मुदा से एकटा व्यापक प्रतिष्ठा अहाँके भेटलैए। तऽ निसंदेह ई किताब जाहि प्रामाणिकता के संगे आगू बढ़लैए से ताहि दृष्टिकोण से एकर महत्व से सब स्वीकारलखिन हेँ। हम ई पूछऽ चाहै छी भैया जे आइ के समय में जे यात्री के से कोना से बुझबाक चाही? अहाँ तऽ अपना ढंग से तऽ बुझलियै। अहाँ जहिया नवतुरिया रहियै और बाबा के से नजर में से जाहि तरह से नवतुरिया रहियै, मानि लिअ जे आइ बाबा नहि छथिन और हुनकर से छवि छै, हुनकर रचना छै, हुनकर विचार छै, आइ जे नवतुरिया छथिन ओ केना कए के बाबा के आत्मसात करथिन? हुनकर रचनाशीलता, हुनकर जीवन पद्धति, हुनकर विचारधारा, हुनका बाबा कोना से पढ़क चाहियनि, बाबा के कोना बुझक चाहियनि, एहिके लेल की कोनो छै उपाय? देखियौ, एकटा तऽ से बाबा के पढ़बाक चाही। और बाबा एहन विलक्षण छथिन जे हुनकर अहाँ कोनो चीज जे पढ़बै, हम तऽ सबसे बेसी कहै छी जे हुनका संगे जे गपशप लोक केलखिन हँ तहू गपशप के किताब सब छपल छै। विजय बहादुर सिंह के बहुत प्रसिद्ध किताब छनि नागार्जुन संवाद, ओहिमे और किछु नहि छै जे हुनका संगे जे गपशप हुनकर भेलनि हेँ, तऽ से सेहो सब तऽ पढ़बाक चाही। एहि सबसँ दृष्टि भेटै छै कोनो चीजके हमरा कोना के देखबाक चाही। और हुनका संगे जे छै से हुनकर पूरा साहित्य से जे उभरि के आबै छै बात, से ई आबै छै जे जे भूमि के हम छी, हाँ, और भूमि से सेहो मतलब से ई छै जे ओ साफ कहैत रहथिन जे भारत जे छै से तऽ हमरा लेल अमूर्त अछि, बिहार हमरा लेल अमूर्त अछि। अमूर्त अछि ओ गाम जतऽ हम जे छै से जन्मलहुँ आ जतुका जे छै से अन्न पानिसँ हमर से देह निर्मित भेल। हँ, और ई भावनात्मक व्यापकतामे जे छै से हम भारतीय छी कि हम वैश्विक छी, तऽ ई हुनकर से नजरिया रहनि। तऽ एकटा गप तऽ जे छै से अपन परम्पराके संग, अपन धरतीके संग, अपन संस्कृतिके संग से ओकरा बारेमे बेसी से बेसी बेसी से बेसी मने जानकारीके दिस एकटा अप्रोच रहबाक चाही। दोसर हुनकर ई विशेषता रहनि जे ओ जतबे मैथिल रहथिन ततबे वैश्विक रहथिन। हुनकर जे विजन रहनि से आश्चर्यजनक रूप से, आइ हमसब ग्लोबलाइजेशन के बात करै छियै, लेकिन अपना जमाना मे आइसँ 50 बरस 70 बरस पहिने जे छै से एकटा ग्लोबल नजरिया से हुनकर रहनि। तऽ ई दूटा चीज हम खास तौर पर से सुझाव देबय चाहबनि से नवतूर के रचनाकार के, जे ई बात बाबा से लए सकै छथि। आओर दोसर जे हुनकर से एकटा जमाना रहै जखन ई बात कहल जाइत रहै प्रतिबद्ध हूँ, आबद्ध हूँ, सम्बद्ध हूँ, एकरा बाबा के संगे जे छै से जोड़ल जाइत रहै, मने पंच लाइन एकरा कहियौ। आइ के डेट में हमरा लागैया कि अहू से मने पैघ पंच लाइन जे छै से छै जे मैं भी रूपक हूँ दबी हुई दूब का। ई दबी हुई दूब के रूपक जे छै से जेकि विश्व कवि रविंद्रनाथ टैगोर के जे निधन भेल रहनि 1941 में, ओहि कविता लिखने रहथिन। तऽ आब अहाँ अंदाज करियौ जे एकटा से मतलब तुच्छ निस्व से कवि आ से जे छै से ओ रविंद्रनाथ से अपन तुलना कए रहलखिन हेँ जे हमरो भेटल प्रतिभा के प्रसादी और हमहूँ जे छै से सरस्वती के दुलरुआ छी। तऽ ई एहि तरह से जे छै से मतलब ई आत्मविश्वास के स्तर हेबाक चाही। ई जेना यात्री धारा जे साहित्य में जाहि रूप में से हम सब या अहाँ सब स्वीकार करै छियै, नागार्जुन के जे परंपरा छै या धारा छै, तेवर छै, ओहि तेवर के से दृष्टि के विकास भले ही भेल होय, भेबे केलैए, लेकिन जे तेवर छै, जे साहस छै, सरकार के सामने में ठाढ़ भऽ के आँखि मिला के कहबाक जे एकटा से ढंग छै, ओ ढंग के विकास ओहि रूप में नहि भेलै जेना नागार्जुन परंपरा के ग्रहण करैत हिंदी में किछु एलैया। मैथिली में यात्री के जे ओ तेवर आ ढंग छै से प्रायः से ओहि रूप में सघन रूप में बेसी लोक में से नहि आबि सकलै, जखन कि एखनो हमसब से हुनकर निधन के से 23-24 साल बादो से ई मानै छी, और बल्कि स्थापित मान्यता छै जे यात्री जे मैथिली कविता के यू टर्न देनिहार छथि, मैथिली के से दिशा देनिहार छथि ओहि कविता के, ओहि विचार के। तऽ एहन में यात्री जी के जे तेवर और साहस के से लोक मानितो मान दैतो अपना में किया ने आत्मसात केलखिन, एहि एकर संदर्भ आजुक अछि, आजुक जे राजनीतिक स्थिति परिस्थिति अछि। देखियौ, एकर जे छै से हम निज अजके नहि हम गप कहै छी, हम कनि कनि पाछुओ के समय के संग लैत चलि रहल छी। असल मे छै कि जे अपना ओतऽ के से बुद्धिजीवी के जे कंडीशनिंग होइ छै ने से अतीतमुखी होइ छै। ई हुनका जे छनि से आगू नहि बढ़ा दै छनि। और यात्री चेतना अथवा यात्री चेतना के से मतलब सीधा अर्थ अहाँ ई लिअ जे जकर दृष्टि भविष्यमुखी हुए। भविष्यमुखी जखन अहाँके दृष्टि रहत तखन अहाँ काल्हि के बारे में सोचबै, अपन संतान के बारे में सोचबै, अपन आबै वाला समय के बारे में सोचबै, अपन देश कोष के भविष्य के बारे में सोचबै, अपन साहित्य के भविष्य के बारे में सोचबै। ओतबे टा अहाँके नहि देखार पड़त जतबा कि जे मतलब आइ अहाँ छियै तऽ आइ जे छै से अहाँके पूरा दरबार सजल अछि, तऽ सएह टा अहाँके नहि देखार पड़त। तऽ हमरा लागैया कि जे अपना सबके ओतऽ से अतीतमुखी दृष्टि जे छै से मिथिला के आगू, मिथिला के मैथिली के, मैथिल के से आगू बढ़ै से रोकैत रहलैया। ओ चाहे कविता में हुए, साहित्य में हुए कि साहित्य से बाहर हुए। तो तखन अपना सब कोन अर्थ में अपन साहित्य पर यानी वर्त समकालीन साहित्य पर गर्व करबै? हमरा सबके विद्यापतिये और यात्रीये जी, राजकमले जी या सोमदेव या मने जे अतीत के जे से मने जे हमर लेखक छथि या हुनकर जे लेखन परंपरा छै, गर्व करै लेल कि ओतबी बात छै कि हमसब कनि आगुओ के लेल या समकालीनो समय मे गर्व कऽ सकै छी? समकालीन समय मे गर्व करै वाला बहुत रास बात छै, बहुत रास बात छै। जेनाकि अहाँके हम कही जे अखन मैथिली मे स्त्री लेखन जे तेवर के संगे एलैया, ई 1000 वर्ष के मैथिली कविता मे ई बात कहियो नहि छलैया। अखन दलित लेखन जे हिसाब से मतलब नाना प्रकार के दृष्टि के समागम के से आगू आनलकैया, ई बात 1000 वर्ष के इतिहास के लेल एकटा नव बात छियै। यात्री जी के से की रहनि जे अहाँके स्मरण हैत जे राजकमल चौधरी से जे स्वरगंधा लिखलखिन, तऽ स्वरगंधा के भूमिका अहाँ देखबै जे स्वरगंधा लिखै ओ लिखलखिन, साफ लिखलखिन है जे ई स्वरगंधा जे छै से हम से 6 मास के भीतर में ई सबटा कविता हम लिखलहुँ हैं, से केवल एहि द्वारा लिखलहुँ जे यात्री जी से हमरा लिखबाक लेल प्रेरित केने छलाह। मुदा वएह राजकमल से ओही ठाम से कहलखिन कि यात्री जी के जे अहाँके समय आब बीत गेल, आब अहाँके समय बीतल समय छी, आब हमसब आगू बढ़ै छी। और आश्चर्य अहाँके लागत जे यात्री जी से प्रसन्न भेलखिन जखन नवका पीढ़ी हमरा ई बात कहे जे अहाँके समय बीत गेल और अहाँ से हम आगू बढ़ि रहल छी, ई यात्री चेतना छी। और अतीत से हमर तात्पर्य की है जे अतीत मतलब कि आप जेना सोमदेव के बात लिया तऽ सोमदेव में बहुत रास एहन बात छै जे कि हमरा आइ के दिन में जे छै से भविष्यमुखी बना सकैया, हमरा से अतीत से बाहर आबै के लेल, भविष्य के बारे में चिंतन करे के लेल से प्रेरित कए सकैया। एतऽ तक कि गोविन्द बाबू में छनि। ओहिमे एकटा चैन बुद्धि हेबाक चाही जे हमरा अतीत के मतलब पौराणिक हैब। आब जेना मानि लेल जाउ कि पौराणिक हैब जे छै से भौतिक हैब के विपरीत छै, तऽ ताहि अर्थमे जे छै से हम अतीतमुखी कहलहुँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ई बातचीत जे हम अहाँ सने केलहुँ, अर्थात डॉक्टर तारानंद वियोगी जी से कऽ रहल छी, से एकर हम से अहू दृष्टिकोण से एकर से महत्व देखै छियै जे यात्री जी के जेना से नवतुरिया से विशेष लगाव छलनि, तहिना से बानगी रूप में वर्तमान में अहाँ में सेहो देखै छी जे नवतुरिया से या अबै वाला पीढ़ी से अहाँके विशेष नेह छो अछि। हाँ हाँ, एक हिसाब से कहू तऽ मतलब ई गुरु प्रसाद ठीक जे बांटने से बढ़त, बांटने से बढ़त। जी, हम एकटा से अहाँ से ई जानऽ चाहै छी भैया जे मैथिली कविता में से या मैथिली साहित्य समग्र रूप में जे एकटा से जेना यात्री जी पूरा देश के दूरी के से अपन पैर तर में रखै छलखिन हेँ, और एखनका समय में अधिसंख्य लेखक चाहे ओ से हिंदी या बांग्ला या अन्य भाषा के किएक नहि होयत, मैथिली के तऽ उचित है जे ओ से मने अपन घरक चौखटि लांघब पसिन नहि करै छथि, मुदा लिखै छथि बड़का बड़का बात। तऽ की एहिसँ रचनाशीलता में कतौ एकटा महीन सन सुई के नोक बराबर से प्रभाव या एकटा फर्क से जड़ब पड़ै छै की? देखियौ, दूटा बात छै। एकटा मने बाबा कहैत रहथिन ई बात जे जखन अहाँ जे छै से घुमै छियै, कए बेर हमरा एहिपर गप भेल है आ हम युगों का यात्री मे एकर बहुत विस्तार से हुनकर यात्रा पर लिखने छियै। तऽ ओ कहैत रहथिन जे अहाँ जे कविता लिखब तऽ कविता के अहाँके भाषा कतऽसँ आनब, अहाँ ओकर शिल्प कतऽसँ आनब, तऽ से अहाँके जनता लगसँ भेटत। ओ ओ ओ मतलब, हँ, उक्ति भंगिमा, उक्ति भंगिमा के लेल ओ जे छै से कविता हुनका मनमे कएक बेर एहन होइन जे कविता हुनका मनमे पूरा के पूरा उतरल छनि, मुदा ओ लिखता कोना के, ताहि मने भंगिमा के ताकै लेल, ओहि उक्ति भंगिमा के ताकै लेल से ओ से ओहि जनता के बीच जाइत रहथिन जे जनता से ओ जुड़ल कविता होइत रहै। तऽ दूटा गप ई छै जे यदि अहाँ बहुत गहराई मे चलि गेल छी, बहुत गहराई मे, एकरा हम आध्यात्मिक दृष्टि से कहै छी, तऽ तखन तऽ जे पिंड छियै सएह ब्रह्मांड छियै। तखन तऽ अहाँ यदि जे छै मतलब बहुत गहराई मे, जेनाकि अहाँ से मतलब रविन्द्रनाथ टैगोर के साहित्य के लिअ, श्री अरविन्द के साहित्य के लिअ, तऽ ई सब तऽ कतहु नहि घुम, रवि बाबू तऽ घुमबो केलखिन, मुदा जतबा ओ घुमलखिन ताहिसँ बेसी ओ लिखलखिन, आओर से मतलब हुनकर जे अन्तर यात्रा रहै तऽ तकरा से बदौलत तऽ, लेकिन से सामान्य बात नहि होइ छै। सामान्य बात ई होइ छै जे अहाँके से अहाँ यथार्थ कतऽसँ अनबै? जखन अहाँके दोसर गोटेसँ गप हैत, दोसर गोटेके सुख दुखसँ अहाँ जुड़बै, ओकर बोली बानीके सङ्गे जुड़बै, ओकर उक्ति भंगिमाके सङ्गे जुड़बै, तखन अहाँके विस्तार हैत। आ लेखकके अपन विस्तारके पाबैके लेल से यात्रा करबाक चाही। यात्रा करबाक चाही। बहुत बहुत आभार भैया, अहाँ सब बात केलहुँ, हमरो से बहुत नीक लागल आ ज्ञानो बढ़ल। हमरा लगैया जे एहि बातचीत के से सुनला के बाद से औरो लोक सबके से किछु लाभ हेतनि। पुनः अहाँके नागार्जुन सम्मान के लेल आओर एहि बात के लेल से पहिले तऽ बधाई दै छी आ धन्यवाद व्यक्त करै छी। धन्यवाद, धन्यवाद अजित।